छोरी तू ओना करबह हैं छोरी तू ओना करबह तऽ तोरा करैए के छौ तऽ बिन कमरामे जा कर न हैं हमरो के इज्जत प्रतिष्ठा से नहि छै कह हमरो के इज्जत प्रतिष्ठा से नहि छै एना जे तू खुलायाम जेना करै छै छोरी के चुमा चाटी लै छ तऽ नीक वाला बात भेलो से कह। गुड आफ्टरनून, गुड इवनिंग। आइ हम फेर चलि आयल छी बीके ब्लास के साथ रोस्ट लए के। अहाँ सब सोचैत हेबै रोस्ट किया बनाबै छै। रोस्ट सिर्फ और सिर्फ मनोरंजन लेल बनायल जाइ छै और वीडियो के शुरू से लास्ट तक देखू, अन्यथा नहि लेबै। सिर्फ और सिर्फ मनोरंजन लेल बनायल जाइ छै। चलू देखू। नहीं खाना पकाबियो, नहीं अहाँ लाबियो, नहीं खाना पकाबियो, नहीं अहाँ लाबियो। आँय, नहीं खाना पकाबियो, नहीं अहाँ ले आबियो। है गे तोरा जे आनने छियौ शादीके बियाह करिके तऽ तोरा घरमे खाना पकाएके लागि नहि आनने छियौ। है आ नहि खाना पकाबियो, नहि अहाँ ले आबियो तऽ जेबा के करलै? ओहि छोड़ा लग जेबही? देखी ई केहन छौ छोड़ा, एहि छोड़ा लग जेबही? हैं, नहि खाना पकाबियो, नहि अहाँ ले आबियो तऽ करबी कथी गे छोरी? घरमे बैठ करबी कथी? तोरा आरती उतारबो नहि किछो करबी तऽ? हैं, आरती उतारबो से कह तऽ अखनी से शुरू करि दै तोरा आरती उतारै लए। खचरबी छौरी कहीं के। पकाबियो, नहीं अहाँ लगाबियो, हम कुछ नहि बुझै छी, हम कुछ नहि बुझै छी। साफ साफ देखै छी छोरी तोरा, साफ साफ देख रहल छी तू कतेक बुझै छी कहि के कहै छी हम कुछो नहि बुझै छी। तोरा तऽ ओहिना लोक देख के बुझि गेलौ तू कतेक बुझि रहल छी, कतेक पानिमे छी तू, ओहिना छोरा सब बुझि गेलौ तोहर बात। बात न बना तू गिरानी, देखा ना जल्दी रात है छे। देखा ना जल्दी रात है छे। रो तोरा दिन के मात्र सुझै छौ, रात के नहि सुझै छौ की? आन्हर छी? हैं, उ छौरी कने लाज शरम वाला बात छै, उ देखाय वाला बात कने लाज शरम वाला बात छै, उ कने गोप्य रूप में देखायल जाइ छै। आ तू सबके अगाड़ी में जब दिने देखा तू कभी देखा ना रात होइ छै तो छोरी देखा तऽ से कह छोरी मानतौ देखाइ ले नहि मानतौ। छोरी के रात के देखियो, जे करे के तो से रात के कर, देख चाहे किछो कर, मतलब नहीं छै रात के मात्र। ई कोन डांस है रो? हैं, ई कोन डांस हो तोरा? पूरे छाती में छाती सटाए वाला डांस है। ई तो फर्स्ट टाइम देख रहल छु एहन डांस, माने पड़लो रो डांस तोहर देखे। हो कैमरामैन तोरो एउटा बात कहै छु सुन, कैमरामैन तोरो एउटा बात कहै छु सुन, ई कोन एंगल से कैमरा लेना छै? पूरे सटा देना छ। हैं, छोरी के सब कुछ देखाए छै, देखो छोरी के सब कुछ देखाए छै, ओना कैमरा लायल छै। कैमरा तू नहीं चलाबो आइ दिन, तू कैमरा बंद कर। Oh my God! शादी कर लो सैया छोटी उम्र में, शादी कर लो सैया छोटी उम्र में। हैं, अखनी से पछतावा भए रहल छौ क्या? हैं, अखनी तोरा पछतावा भए रहल छ शादी करे लिए सैया छोटे उमेर में गे? जब तोरा पढ़ै ले बाप पठाइ छलौ स्कूल, थाहा छौ कि नहि छौ तोरा बाप जब तोरा पढ़ै ले स्कूल पठाइ छलौ तऽ जाइ छली फेकुआ सने मिलनमा के बाड़ी में गुपचुप गुपचुप पूरे दै छली। हैं, अखनी कहै छी छोटे उम्र में शादी करि देलक। आ जब सने जे गुपचुप गुपचुप करै छली या ओहि टाइम में छोरा सने भागि जेती तऽ नाक तऽ कटतियौ बापके, बापके तऽ नाक कटतियौ, ताहि दुआरे बियाह करि देलकौ, खुशी से नीक से बियाह करि देलकौ। या अखनी पछताइ छी तू गै छौरी? सब बात तोहर बुझै छियौ। दर्द उठै छै हमरा खाली कमर में, दर्द उठै छै हमरा खाली कमर में। उठबे करतौ तोरा दर्द, तोरा दर्द उठबे करतौ। छोट उम्र में बियाह करली, तोरा कमर में मात्र नहि कतऽ कतऽ दर्द उठतौ, कतऽ कतऽ दर्द उठतौ ओकर ठेकान नहि छौ। किल तऽ तू छोटे उम्र में बियाह करि लेने छी, काँच उम्र में बियाह केने छी, तोरा तऽ आब कतऽ कतऽ दर्द उठतौ नहि उठतौ से कोनो डॉक्टरो नहि जवाब दिअ सकतौ। चुप चुप मैडम जी, चुप चुप मैडम जी। कथी ले चुपते है छोरी? कथी ले चुपते? बिचारी के कमर में दर्द भए रहल छै आ तू कहै छी चुप चुप। ए अपना एकटा डायलॉग छै ने, सुनै छी ने डायलॉग, अपना काम बनता तो भार में जाय जनता। अपन काम बनि जाय, छोरी के दर्द उठो किछो उठो तोरा मतलब नहि छौ, चुप चुप करै छी। हैं बकनर कहीं के नहीं तो छोरी के कम से कम दर्द उठल छै कमर में, जाके ओकरा दवाई दारू कराबै छै नाम नहि, आ चुप चुप करै छी। हैं, हम पैया हंसाएहन बात कर काया। बात न बाजू अहाँ रानी हमरा सा एना चढ़ चढ़ का। रुक रुक। छोरी रुकतौ कथी ले बानर जकाँ छड़पि कऽ चढ़ि गेली ऊपरमे आ कहै छी रुक रुक आँय छोड़ाके मनमे सनकी चढ़ि गेल छौ आब रुकबे ने करतौ तोरा आब आब ले ने सनकी चढ़ा देली आब सनकी चढ़ा दे सनकी चढ़ि गेलौ छोड़ाके तऽ आब तू कहै छी रुक रुक आब तऽ रुकबे ने करतौ तोरा जोश सारके चले दही आइ। साँझ भोर आहाला देहिया जरत दियौ ओकरा जाय लए दियौ, बुझलियै की? ओकरा जाय लए दियौ। साँझ भोर, साँझ भोर अहाँके देहिया जरत ने तऽ हम एहि छोड़ाके पठा देब। देखियौ छोड़ा नीक लागैए ने? आँय केहन नीक यऽ मुँह देखू ते। एहि छोड़ाके हम पठा देब अहाँ लग, साँझ भोर देहिया जरै लए नहि देत अहाँके, हरदम ठंडा नहि रहत अहाँके, देहिया जरै लए नहि देत। हो आबै छी कैंपस में नाम लिखा देब, अहाँ जेब कॉलेज ता खाना पका देब। कच्ची कच्ची बकीर है, कच्ची कच्ची बकीर है, कच्ची कच्ची बकीर है। केरा के तरकारी, सुथनी के साग आ पारा के यार के रोस्ट बना देब, बस इएह चल चल खेबै के छौरी खेबै। बस आइके लेल एतबे छलै, बाकी दिन बाकी वीडियो आबिते रहत, ता धरिके लागि देखू और एन्जॉय करू, मनमे सीरियसली नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरञ्जनके लेल बनायल जाइ छै। और सन्नू भैया प्रणाम, अहाँके गीतके हम रोस्ट केने छी, अहाँ अन्यथा नहि लेबै, सीरियसली नहि लेबै, मनोरञ्जनके रूपमे लेबै और एहि दऽ कऽ देखब ओहि दऽ कऽ निकालि देब, एतबे हम प्रार्थना करै छी और सबके प्रणाम करै छी कि सीरियसली नहि लेबै, सीरियसली नहि लेबै, सिर्फ मनोरञ्जनके लेल बनायल जाइ छै। और जे जे मन यऽ से से करू, चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। चलू धन्यवाद।